हमर प्रिय देशवासी लोकनि नमस्कार। जखन हम मोनक बात करैत छी तऽ एहन लगैत अछि जेना अहाँक बीच अहाँक परिवारक सदस्यक रूपमे उपस्थित छी। हमरा लोकनिक छोट-छोट बात जे एक दोसराकेँ किछु सिखा जाय, जीवनक तीत-मीठ अनुभव जे जी भरि कऽ जीबाक प्रेरणा बनि जाय, बस इएह तऽ अछि मोनक बात। आइ 2021 केर जनवरी मासक अंतिम दिन अछि। की अहूँ हमरा जकाँ सोचि रहल छी जे एखन किछुए दिन पहिने तऽ 2021 आरम्भ भेल छल। लगिते नहि अछि जे जनवरीक पूरा मास बीत गेल। समयक गति एकरे तऽ कहै छी। किछु दिन पहिनहि केर तऽ बात लगैत अछि जखन हमरा लोकनि एक दोसराकेँ शुभकामना दऽ रहल छलहुँ। फेर हमरा लोकनि लोहड़ी मनेलहुँ, मकर संक्रांति मनेलहुँ, पोंगल, बिहू मनेलहुँ। देशक फराक-फराक भागमे पाबनिक धूम रहल। 23 जनवरीकेँ हमसभ नेताजी सुभाष चंद्र बोसक जन्मदिनकेँ पराक्रम दिवसक रूपमे मनेलहुँ आ 26 जनवरीकेँ गणतंत्र दिवस केर सनगर परेड सेहो देखलहुँ। राष्ट्रपतिजी द्वारा संसदक संयुक्त सत्रकेँ सम्बोधित करबाक बाद बजट सत्र सेहो आरम्भ भऽ गेल अछि। एकरा सभक बीच एकटा आरो काज भेल जकर हमरा सभकेँ बड़ प्रतीक्षा रहैत अछि। ई अछि पद्म पुरस्कार सभक घोषणा। राष्ट्र असाधारण काज कऽ रहल लोक सभकेँ हुनक उपलब्धि आ मानवताक प्रति हुनक योगदान लेल सम्मानित केलक। एहि बरख सेहो पुरस्कार पेनिहारमे ओ लोक सभ सम्मिलित छथि जे फराक-फराक क्षेत्रमे उछतगर काज केलनि अछि, अपन काज सभसँ ककरो जीवन बदललनि अछि, देशकेँ आगू बढ़ेलनि अछि। अर्थात माटि पर काज केनिहार अनसंग हीरोजकेँ पद्म सम्मान देबाक जे परंपरा देश किछु बरख पहिने आरंभ केने छल, एहू बेर बनेने राखल गेल अछि। हमर अहाँ सभसँ आग्रह अछि जे एहि लोक सभ दऽ हुनक योगदान दऽ अवश्य जानी, परिवारमे हुनका दऽ चर्च करू। देखब सभकेँ एहिसँ कतेक प्रेरणा भेटै छनि। एहि मास क्रिकेट केर पिचसँ सेहो बड़ नीक समाचार भेटल। हमरा लोकनिक क्रिकेट टीम आरंभिक असुविधाक बाद सनगर आपसी करैत ऑस्ट्रेलियामे सीरीज जीतलक। हमरा सभक खेलाड़ी लोकनिक हार्ड वर्क आ टीम वर्क प्रेरित करऽ बला अछि। एकरा सभक बीच दिल्लीमे 26 जनवरीकेँ तिरंगाक अपमान देखि देश बड़ दुखी सेहो भेल। हमरा लोकनिकेँ आबऽ बला समयकेँ नव आशा आ नवीनतासँ भरबाक अछि। हमरा लोकनि पछिला बरख असाधारण संयम आ साहसक परिचय देलहुँ। एहू बरख हमरा सभकेँ कठोर परिश्रम कऽ कऽ अपन संकल्प सभकेँ सिद्ध करबाक अछि। अपना देशकेँ आरो तेज गतिसँ आगू लऽ जेबाक अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, एहि बरखक आरम्भक संगहि कोरोनाक विरुद्ध हमर सभक लड़ाई केर सेहो लगभग-लगभग एक बरख पूरा भऽ गेल अछि। जेना कोरोनाक विरुद्ध भारतक लड़ाई एकटा उदाहरण बनल अछि, ओहिना आब हमरा सभक वैक्सीनेशन प्रोग्राम सेहो संसारमे एकटा उदाहरण बनि रहल अछि। आइ भारत संसारक सभसँ पैघ कोविड वैक्सीन प्रोग्राम चला रहल अछि। अहाँ जनैत छी आरो बेसी गर्वक बात की अछि? हमरा लोकनि सभसँ पैघ वैक्सीन प्रोग्रामक संगहि संसारमे सभसँ तेज गतिसँ अपना नागरिक लोकनिक वैक्सीनेशन सेहो कऽ रहल छी। मात्र 15 दिनमे भारत अपन 30 लाखसँ बेसी कोरोना वॉरियर केर टीकाकरण कऽ चुकल अछि, जखन कि अमेरिका सन समृद्ध देशकेँ एहि काजमे 18 दिन लागल छल आ ब्रिटेनकेँ 36 दिन। संगी लोकनि, मेड इन इंडिया वैक्सीन आइ भारतक आत्मनिर्भरताक तऽ प्रतीक अछिए, भारतक आत्मगौरवक सेहो प्रतीक अछि। नमो ऐप पर यूपी सँ भाई हिमांशु यादव लिखलनि अछि जे मेड इन इंडिया वैक्सीन सँ मोन मे एकटा नव आत्मविश्वास आबि गेल अछि। मदुरई सँ कीर्ति जी लिखैत छथि जे हुनकर कतेको विदेशी संगी हुनका मैसेज पठा कऽ भारतक धन्यवाद कऽ रहल छथि। कीर्तिजीक संगी लोकनि हुनका लिखलनि अछि जे भारत जाहि तरहें कोरोनासँ लड़ाईमे संसारक सहयोग केलक अछि, ओहिसँ भारत दऽ हुनका सभक मोनमे प्रतिष्ठा आरो बढ़ि गेल अछि। कीर्तिजी देशक ई गौरवगान सुनि कऽ मोनक बातक श्रोता लोकनिकेँ सेहो गर्व होइत छनि। आइ काल्हि हमरो फराक फराक देशक राष्ट्रपति आ प्रधानमंत्री लोकनि दिससँ भारत लेल एहने संदेश भेटैत अछि। अहूँ देखने हैब, अखन ब्राजीलक राष्ट्रपति ट्वीट कऽ कऽ जाहि प्रकारसँ भारतकेँ धन्यवाद देलनि अछि, ओ देखि कऽ प्रत्येक भारतीयकेँ कतेक नीक लागल। हजारो किलोमीटर दूर, संसारक दूर-सुदूर कोन केर निवासी लोकनिकेँ रामायणक ओहि प्रसंगक एतेक गंभीर जनतब छनि, हुनका मोन पर गहींर प्रभाव छनि, ई हमरा सभक संस्कृतिक विशेषता अछि। संगी लोकनि, एहि वैक्सीनेशन कार्यक्रममे अहाँ एकटा आरो बात पर अवश्य ध्यान देने हैब। संकटक समयमे भारत संसारक सेवा एहि दुआरे कऽ पाबि रहल अछि किएक जे भारत आइ दवाइ आ वैक्सीनकेँ लऽ कऽ सक्षम अछि, आत्मनिर्भर अछि। इएह सोच आत्मनिर्भर भारत अभियान केर सेहो अछि। भारत जते सक्षम हैत ओतबे बेसी मानवताक सेवा करत, ओतबे बेसी लाभ संसारकेँ हैत। हमर प्रिय देशवासी लोकनि, प्रत्येक बेर अहाँक ढेरी पत्र भेटैत अछि, नमो ऐप आ माई गॉव पर। अहाँक मैसेज, फोन कॉल्स के माध्यमसँ अहाँक बात सभ जनबाक अवसर भेटैत अछि। एहि संदेश सभमे एकटा एहनो संदेश अछि जे हमर ध्यान झिकलक। ई संदेश अछि बहिन प्रियंका पांडेय जी केर। 23 बरखक बेटी प्रियंका जी हिंदी साहित्यक छात्रा छथि आ बिहारक सिवान मे रहैत छथि। प्रियंका जी नमो ऐप पर लिखलनि अछि जे ओ देशक 15 घरैया पर्यटन स्थल पर जेबाक हमर सुझाव सँ बड़ प्रेरित भेल छलीह। तेँ 1 जनवरी केँ ओ एक स्थान लेल बहरेली जे बहुत खास छल। ओ स्थान छल हुनका घरसँ 15 किलोमीटर दूर देशक पहिल राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद जीक पैतृक निवास। प्रियंका जी बड़ सुन्नर बात लिखलनि अछि जे अपना देशक महान विभूति लोकनिकेँ जनबाक दिशामे हुनकर ई पहिल डेग छलनि। प्रियंका जीकेँ ओतय डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी द्वारा लिखल गेल पुस्तक सभ भेटलनि। अनेक ऐतिहासिक चित्र भेटलनि। सत्ते प्रियंका जी अहाँक ई अनुभव दोसरोकेँ प्रेरित करत। संगी लोकनि, एहि बरखसँ भारत अपन स्वाधीनताक 75 बरखक समारोह अमृत महोत्सव आरम्भ करय जा रहल अछि। एहनामे ई हमरा सभक ओहि महानायक लोकनिसँ जुड़ल स्थानीय स्थल सभक पता लगेबाक उछतगर समय अछि जिनका कारणे हमरा लोकनिकेँ स्वाधीनता भेटल। संगी लोकनि, हमरा लोकनि स्वतंत्रताक आन्दोलन आ बिहारक बात कऽ रहल छी तऽ हम नमो ऐपे पर कयल गेल एकटा आरो टिप्पणीक सेहो चर्च करय चाहब। मुंगेरमे रहनिहार जयराम विप्लव जी हमरा तारापुर बलिदान दिवस दऽ लिखलनि अछि। 15 फरवरी 1932, 1932 केँ देशभक्त लोकनिक एकटा टोली केर कतेको वीर नवयुवक लोकनिक अंग्रेज सभ बड़ निर्ममतासँ हत्या कऽ देने छल। हुनकर एकमात्र अपराध ई छल जे ओ वन्दे मातरम आ भारत माताक जय केर नारा लगा रहल छलाह। हम ओहि बलिदानी लोकनिकेँ नमन करैत छी आ हुनका सभक साहसकेँ श्रद्धापूर्वक स्मरण करैत छी। हम जयराम विप्लव जीकेँ धन्यवाद देबय चाहैत छी। ओ एकटा एहन घटनाकेँ देशक सोझाँ लऽ कऽ अयलाह जाहि पर ओतेक चर्च नहि भऽ सकल जतेक हेबाक चाही छल। हमर प्रिय देशवासी लोकनि, भारतक प्रत्येक भागमे, प्रत्येक नगर, कस्बा आ गाममे स्वाधीनताक लड़ाई पूर्ण शक्तिक संग लड़ल गेल छल। भारत भूमिक प्रत्येक कोणमे एहन महान सपूत लोकनि आ वीरांगना लोकनि जन्म लेलनि जे राष्ट्र लेल अपन जीवन निहुँछि देलनि। एहनामे ई बड़ महत्वपूर्ण अछि जे हमरा सभ लेल कयल गेल हुनका लोकनिक संघर्ष आ हुनकासँ जुड़ल स्मरणकेँ संजोगि कऽ राखी आ एहि लेल हुनका दऽ लिखि कऽ हमसभ अपन भावी पीढ़ी लेल हुनका स्मृति सभकेँ जीवित राखि सकैत छी। हम सभ देशवासी लोकनिकेँ आ खास कऽ कऽ अपन युवा संगी लोकनिक आह्वान करैत छी जे ओ देशक स्वतंत्रता सेनानी लोकनि दऽ स्वाधीनतासँ जुड़ल घटना सभ दऽ लिखथि। अपना क्षेत्रमे स्वतंत्रता संग्रामक दौर केर वीरताक गाथा सभ दऽ पोथी सभ लिखथि। आब जखन भारत अपन स्वाधीनताक 75 बरख मनायत तऽ अहाँक लेखन स्वतंत्रताक नायक लोकनिक प्रति उत्तम श्रद्धांजलि हैत। यंग राइटर्स लेल इंडिया 75 केर निमित्त एकटा इनिशिएटिव आरम्भ कयल जा रहल अछि। एहिसँ सभ राज्य आ भाषा सभक युवा लेखक लोकनिकेँ प्रोत्साहन भेटत। देशमे बड़ पैघ संख्यामे एहन विषय सभ पर लिखनिहार राइटर्स तैयार हेताह जिनक भारतीय विरासति आ संस्कृति पर गहन अध्ययन हैत। हमरा लोकनिकेँ एहन उभरैत प्रतिभा सभक पूरा सहयोग करबाक अछि। एहिसँ भविष्यक दिशा निर्धारित केनिहार थॉट लीडर्स केर एकटा वर्ग सेहो तैयार हैत। हम अपन युवा मित्र लोकनिकेँ एहि प्रयास केर हिस्सा बनबा आ अपन साहित्यिक कौशलकेँ बेसीसँ बेसी उपयोग करबा लेल आमंत्रित करैत छी। एहिसँ जुड़ल जनतब सभ शिक्षा मंत्रालय केर वेबसाइटसँ प्राप्त कऽ सकैत छी। हमर प्रिय देशवासी लोकनि, मोनक बातमे श्रोता लोकनिकेँ की पसिन्न अबैत छनि, ई अहीं नीक जकाँ जनैत छी। मुदा हमरा मोनक बातमे सभसँ नीक ई लगैत अछि जे हमरा बहुत किछु जनबा, सिखबाक आ पढ़बा लेल भेटैत अछि। एक प्रकारसँ परोक्ष रूपसँ अहाँ सभसँ जुड़बाक अवसर भेटैत अछि। ककरो प्रयास, ककरो हौस, ककरो देश लेल किछु कऽ गुजरबाक जुनून, ई सभ हमरा बहुत प्रेरित करैत अछि, ऊर्जासँ भरि दैत अछि। हैदराबादक बोयिनपल्लीमे एकटा स्थानीय तरकारी बाजार कोन प्रकारेँ अपन दायित्व निमाहि रहल अछि, ई पढ़ि कऽ सेहो हमरा नीक लागल। हम सभ गोटे देखलहुँ अछि जे तरकारी बाजार सभमे अनेक कारणसँ बहुत रास तरकारी खराब भऽ जाइत अछि। ई तरकारी एम्हर-ओम्हर छिड़ियाइत अछि। गन्दगी सेहो पसारैत अछि। मुदा बोइनपल्लीक तरकारी बाजार तय केलक जे प्रत्येक दिन बचऽवला एहि तरकारी सभकेँ ओहिना फेकल नहि जायत। तरकारी बाजारसँ जुड़ल लोक सभ तय केलनि, एहिसँ बिजुरी बनायल जायत। बेकार भेल तरकारी सभसँ बिजुरी बनेबा दऽ प्रायः अहाँ कहियो सुनने होइ। इएह तऽ इनोवेशनक शक्ति अछि। आइ बोइनपल्लीक बाजारमे पहिने जे वेस्ट छल, आइ ओहीसँ वेल्थ क्रिएट भऽ रहल अछि। इएह तऽ कचरासँ कंचन बनेबाक यात्रा अछि। ओतऽ प्रत्येक दिन लगभग 10 टन वेस्ट बहराइत अछि। एकरा एकटा प्लांटमे एकट्ठा कऽ लेल जाइत अछि। प्लांटक भीतर एहि वेस्टसँ प्रत्येक दिन 500 यूनिट बिजुरी बनैत अछि आ लगभग 30 किलो बायोफ्यूल सेहो बनैत अछि। एहि बिजुरीएसँ तरकारी बाजारमे इजोत होइत अछि आ जे बायोफ्यूल बनैत अछि ओहिसँ बाजारक कैंटीनमे भोजन रान्हल जाइत अछि। अछि ने कमाल केर प्रयास? एहने एकटा कमाल हरियाणा केर पंचकुलाक बरौत ग्राम पंचायत सेहो कऽ कऽ देखेलक अछि। एहि पंचायतक क्षेत्रमे पानिक निकास केर समस्या छल। एहि कारणे गंदा पानि एम्हर-ओम्हर पसरि रहल छल, रोग पसारैत छल। मुदा बरौतक लोक सभ तय केलनि जे एहि वाटर वेस्टसँ सेहो वेल्थ क्रिएट करता। ग्राम पंचायत पूरा गामसँ आबयवला गन्दा पानिकेँ एकठाम जमा कऽ कऽ फिल्टर करब आरम्भ केलनि आ फिल्टर कयल ई पानि आब गामक किसान खेत सभमे पटौनी लेल उपयोग कऽ रहल छथि। अर्थात प्रदूषण, गन्दगी आ रोग सभसँ मुक्तियो आ खेत सभमे पटौनियो। संगी लोकनि, पर्यावरणक रक्षासँ कोना आमदनीक बाट सेहो फुजैत अछि। एकर एकटा उदाहरण अरुणाचल प्रदेशक तवांगमे सेहो देखबा लेल भेटल। अरुणाचल प्रदेशक एहि पहाड़ी क्षेत्रमे शताब्दियोसँ मोन शुगु नामक एकटा पेपर बनायल जाइत अछि। ई कागत एहिठामक स्थानीय शुगु शेंग नामक एकटा गाछक छालसँ बनबैत छथि। तेँ एहि कागतकेँ बनेबा लेल वृक्ष सभकेँ नहि काटय पड़ैत अछि। एकर अतिरिक्त एकरा बनेबामे कोनो केमिकल केर प्रयोग सेहो नहि होइत अछि। अर्थात ई कागत पर्यावरण लेल सेहो सुरक्षित अछि आ स्वास्थ्यक लेल सेहो। एकटा ओहनो समय छल जखन एहि कागतक निर्यात होइत छल, मुदा जखन आधुनिक तकनीकसँ बेसी मात्रामे कागत बनय लागल तऽ ई स्थानीय कला बन्न हेबाक सीमा धरि पहुँचि गेल। आब एकटा स्थानीय सामाजिक कार्यकर्ता गोम्बू एहि कलाकेँ पुनर्जीवित करबाक प्रयास कयलनि अछि। एहिसँ एतुका आदिवासी भाइ-बहिनकेँ रोजगार सेहो भेटि रहल छनि। हम एकटा आर खबरि केरलक देखलहुँ अछि जे हमरा सभकेँ अपन दायित्व सभक अनुभूति करबैत अछि। केरलक कोट्टयममे एकटा दिव्यांग बुजुर्ग छथि एन एस राजप्पन साहब। राजप्पन जी पैरालाइसिस के कारण चलबामे असमर्थ छथि, मुदा एहिसँ स्वच्छताक प्रति हुनक समर्पणमे कोनो कमी नहि आयल अछि। ओ पछिला कैक बरखसँ नावसँ वेम्बनाड झीलमे जाइ छथि आ झीलमे फेकल गेल प्लास्टिकक बोतल सभ बाहर निकालि कऽ लऽ अबै छथि। सोचू, राजप्पन जीक सोच कतेक उच्च अछि। हमरो सभकेँ राजप्पन जीसँ प्रेरणा लऽ कऽ स्वच्छता लेल जतऽ सम्भव हो अपन योगदान देबाक चाही। हमर प्रिय देशवासी लोकनि, किछु दिन पहिने अहाँ सभ देखने हएब, अमेरिकाक सैन फ्रांसिस्कोसँ बेंगलुरु लेल एकटा नॉन स्टॉप फ्लाइट केर कमान भारतक चारि गोट वीमेन पायलट्स सम्हारलनि। 10,000 किलोमीटरसँ बेसिए नमहर यात्रा सम्पन्न कऽ कऽ ई फ्लाइट 225 सँ बेसी यात्री सभकेँ भारत लऽ कऽ आयल। अहाँ सभ एहि बेर 26 जनवरीक परेडमे सेहो ध्यान देने हएब, जतय भारतीय वायुसेनाक दू गोट वीमेन ऑफिसर्स नव इतिहास रचलनि अछि। क्षेत्र कोनो हो, देशक महिला लोकनिक हिस्सेदारी निरंतर बढ़ि रहल अछि। मुदा प्रायः हमरा लोकनि देखैत छी जे देशक गाम सभमे भऽ रहल एहि तरहक बदलावक एतेक चर्च नहि भऽ पबैत अछि। तेँ जखन हम एकटा खबरि मध्य प्रदेशक जबलपुरक देखलहुँ तऽ हमरा लागल जे एकर चर्च तऽ हमरा मोनक बातमे अवश्य करबाक चाही। ई खबरि बहुत प्रेरणा देबयवला अछि। जबलपुरक चिचगांवमे किछु आदिवासी महिला लोकनि एकटा राइस मिलमे दिहाड़ी पर काज करैत छलीह। कोरोना वैश्विक महामारी जाहि तरहें विश्वक प्रत्येक व्यक्तिकेँ प्रभावित केलक, ओही तरहें ई महिला लोकनि सेहो प्रभावित भेलीह। हुनक राइस मिलमे काज ठमकि गेल। स्वाभाविक अछि जे एहिसँ आमदक सेहो कठिनाइ होमय लागल। मुदा ई सभ निराश नहि भेली। ई सभ हारि नहि मानली। ई लोकनि निश्चय कयलनि जे ई संग मिलि कऽ अपन स्वयं केर राइस मिल आरम्भ करती। जाहि मिलमे ई सभ काज करैत छली ओ अपन मशीन सेहो बेचऽ चाहैत छल। एहिमे सँ मीना राहंग डालेजी सभ महिला लोकनिकेँ जोड़ि कऽ स्वयं सहायता समूह बनौलनि आ सभ कियो अपन बचाओल पूँजीसँ पाइ जुटेलनि। जे पाइ कम पड़ल ताहि लेल आजीविका मिशन केर अन्तर्गत बैंकसँ कर्ज लेलनि आ आब देखू ई आदिवासी बहिन सभ वएह राइस मिल कीन लेलनि जाहिमे ओ कहियो काज करैत छलीह। आइ ओ स्वयं अपन राइस मिल चला रहल छथि। एतबे दिनमे ई मिल लगभग 3 लाख टाकाक मुनाफा सेहो कमा लेलक अछि। एहि मुनाफासँ मीनाजी आ हुनक संगी सभसँ पहिने बैंकक लोन चुकेबाक आ तखन अपन व्यापारकेँ बढ़ेबाक तैयारी कऽ रहल छथि। कोरोना जे परिस्थिति बनेलक ताहिसँ मोकाबिला लेल देशक कोन-कोनमे एहन अद्भुत काज भेल अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, यदि हम अहाँ सभसँ बुंदेलखंडक सम्बन्धमे गप्प करी तऽ ओ कोन वस्तु अछि जे अहाँक मोनमे आयत? इतिहासमे रुचि राखयवला लोक एहि क्षेत्रकेँ झाँसीक रानी लक्ष्मीबाई सङ्ग जोड़ताह। ओतहि किछु लोक सुन्नर आ शान्त ओरछा केर सम्बन्धमे सोचताह। किछु लोक सभकेँ एहि क्षेत्रमे पड़यवला अत्यधिक गर्मी सेहो मोन पड़ि जेतनि। मुदा आइ-काल्हि एतय किछु भिन्न भऽ रहल अछि जे बड़ उत्साहवर्धक अछि आ जकर सम्बन्धमे हमरा सभकेँ अवश्य जनबाक चाही। पछिला दिन झाँसीमे एक मास धरि चलयवला स्ट्रॉबेरी फेस्टिवल आरम्भ भेल। सभकेँ आश्चर्य होइत छनि स्ट्रॉबेरी आ बुंदेलखंड? मुदा ई सत्यता थिक। आब बुंदेलखंडमे स्ट्रॉबेरी केर खेतीकेँ लऽ कऽ उत्साह बढ़ि रहल अछि आ एहिमे बहुत पैघ भूमिका निभौलनि अछि झाँसीक एकटा बेटी गुरलीन चावला। लॉ केर छात्रा गुरलीन पहिने अपन घर पर आ बादमे अपन खेतमे स्ट्रॉबेरी केर खेतीक सफल प्रयोग कऽ कऽ ई भरोस जगौलनि अछि जे झाँसीमे सेहो ई भऽ सकैत अछि। झाँसीक strawberry festival stay at home concept पर बल दैत अछि। एहि महोत्सवक माध्यमसँ किसान सभक आ युवा लोकनिकेँ अपन घरक पाछाँ खाली स्थान पर वा छत पर टेरेस गार्डन मे बागवानी करबा आ स्ट्रॉबेरीज उगेबा लेल प्रोत्साहित कयल जा रहल अछि। नव टेक्नोलॉजी केर मदतिसँ एहने प्रयास देशक आन भागमे सेहो भऽ रहल अछि। जे स्ट्रॉबेरी कहियो पहाड़ सभक परिचिति छल, ओ आब कच्छक बलुआह धरती पर सेहो होमय लागल अछि। किसान लोकनिक आय बढ़ि रहल अछि। संगी लोकनि, स्ट्रॉबेरी फेस्टिवल सन प्रयोग इनोवेशन केर स्पिरिट केँ तऽ प्रदर्शित करिते अछि, संगहि ई सेहो प्रदर्शित करैत अछि जे हमर देशक कृषि क्षेत्र कोना नव टेक्नोलॉजी केँ अपना रहल अछि। संगी लोकनि, खेती केँ आधुनिक बनेबा लेल सरकार प्रतिबद्ध अछि आ अनेक डेग उठा सेहो रहल अछि। सरकारक प्रयास आगाँ सेहो जारी रहत। हमर प्रिय देशवासी लोकनि, किछुए दिन पहिने हम एकटा वीडियो देखलहुँ। ओ वीडियो पश्चिम बंगालक वेस्ट मिदनापुर स्थित नया पिंगला गामक एकटा चित्रकार सरमुद्दीनक छलनि। ओ प्रसन्नता व्यक्त कऽ रहल छलाह जे रामायण पर बनाओल हुनक पेंटिंग 2 लाख टाकामे बिकायल अछि। एहिसँ हुनक गामवला सभकेँ सेहो बड्ड प्रसन्नता भेलनि अछि। एहि वीडियोकेँ देखलाक बाद हमरा एहि सम्बन्धमे आर बेसी जनबाक उत्सुकता भेल। एहि क्रममे हमरा पश्चिम बंगालसँ जुड़ल एकटा बहुत नीक प्रयासक सम्बन्धमे जनतब भेटल, जकरा हम अहाँ सभसँ अवश्य साझी करऽ चाहब। पर्यटन मंत्रालयक रीजनल ऑफिस मासक शुरुएमे बंगालक गाम सभमे एकटा इनक्रेडिबल इंडिया वीकेंड गेटवे केर आरम्भ केलक। एहिमे पश्चिम मिदनापुर, बांकुरा, बीरभूम, पुरुलिया, पूर्व वर्धमान ओतुका हस्तशिल्प कलाकार सभ विजिटर्स लेल हैंडीक्राफ्ट वर्कशॉप आयोजित केलनि। हमरा इहो बताओल गेल जे इनक्रेडिबल इंडिया वीकेंड गेटवेज केर क्रममे हैंडीक्राफ्ट्स केर जे कुल बिक्री भेल ओ हस्तशिल्पकार लोकनिकेँ अति प्रोत्साहित करऽ बला अछि। देश भरिमे लोक सेहो नव-नव तरीका सभसँ हमर कलाकेँ लोकप्रिय बना रहल छथि। ओडिशाक राउरकेलाक भाग्यश्री साहूकेँ देख लिअ। ओना तऽ ओ इंजीनियरिंग केर छात्रा छथि, मुदा पछिला किछु मास सभमे ओ पट्टचित्र कलाकेँ सीखब शुरू कयलनि आ ओहिमे निपुणता प्राप्त कऽ लेलनि अछि। मुदा की अहाँ जनैत छी जे ओ पेंट कतऽ कयलनि? सॉफ्ट स्टोन्स, सॉफ्ट स्टोन्स पर। कॉलेज जेबाक रास्तामे भाग्यश्रीकेँ ई सॉफ्ट स्टोन्स भेटलनि। ओ एकरा एकत्र कयलनि आ साफ कयलनि। बादमे ओ नित्य 2 घंटा एहि पाथर सभ पर पट्टचित्र स्टाइलमे पेंटिंग कयलनि। ओ एहि पाथर सभकेँ पेंट कऽ ओकरा अपन संगी सभकेँ गिफ्ट करऽ लगली। लॉकडाउनक अवधिमे ओ बोतल सभ पर सेहो पेंट केनाइ आरम्भ कऽ देलनि। आब तऽ ओ एहि आर्ट पर वर्कशॉप सेहो आयोजित करैत छथि। किछु दिन पहिनहि सुभाष बाबूक जयन्ती पर भाग्यश्री पाथरे पर हुनका अद्भुत श्रद्धांजलि देलनि। हम भविष्यक हुनक प्रयास सभ लेल शुभकामना दैत छी। आर्ट एंड कलर्स केर माध्यमसँ बहुत किछु नव सीखल जा सकैत अछि, कयल जा सकैत अछि। झारखंडक दुमकामे कयल गेल एकटा एहने अनुपम प्रयासक सम्बन्धमे हमरा बताओल गेल। एतय मिडिल स्कूल केर प्रिंसिपल बच्चा सभकेँ पढ़ेबा आ सिखेबा लेल गामक देबाले सभकेँ अंग्रेजी आ हिन्दीक अक्षर सभसँ पेंट करबा देलनि। संगहि ओहिमे फराक-फराक चित्र सेहो बनाओल गेल अछि। एहिसँ गामक बच्चा सभकेँ बड़ मदति भेटि रहल छनि। हम एहन सभ गोटेक अभिनन्दन करैत छी जे एहि प्रकारक प्रयास सभमे लागल छथि। हमर प्रिय देशवासी लोकनि, भारतसँ हजारो किलोमीटर दूर, कतेको महासागर, महाद्वीपक पार एकटा देश अछि जकर नाम अछि चिली। भारतसँ चिली पहुँचबामे बहुत बेसी समय लगैत अछि, मुदा भारतीय संस्कृतिक सुगन्धि ओतय बहुत समय पहिनहिसँ पसरल अछि। एकटा आर विशेष गप ई अछि जे ओतय योग बड़ बेसी लोकप्रिय अछि। अहाँ सभकेँ ई जानि नीक लागत जे चिलीक राजधानी सेंटियागोमे 30सँ बेसी योग विद्यालय अछि। चिलीमे अन्तर्राष्ट्रीय योग दिवस सेहो बड्ड उत्साह संग मनाओल जाइत अछि। हमरा बताओल गेल अछि जे हाउस ऑफ डिप्यूटीजमे योग दिवसकेँ लऽ कऽ बहुते गर्महौसी भरल परिवेश होइत अछि। कोरोनाक एहि समयमे इम्यूनिटी पर जोर आ इम्यूनिटी बढ़ेबामे योगक ताकतिकेँ देखैत आब ई लोकसभ योगकेँ पहिनेसँ कतौ बेसी महत्व दऽ रहल छथि। चिली केर कांग्रेस अर्थात ओतुका पार्लियामेंट एकटा प्रस्ताव पारित केलक अछि। ओतय 4 नवंबरकेँ नेशनल योगा डे घोषित कयल गेल अछि। आब अहाँ लोकनि ई सोचि सकैत छी जे आखिर 4 नवंबर एहन की अछि? 4 नवंबर 1962केँ चिली केर पहिल योग संस्थान होजे राफाल एस्ट्राडा द्वारा स्थापित कयल गेल छल। एहि दिनकेँ नेशनल योगा डे घोषित कऽ कऽ एस्ट्राडा जीकेँ सेहो श्रद्धांजलि देल गेल अछि। चिली केर पार्लियामेंट द्वारा ई एकटा विशेष सम्मान अछि जाहि पर प्रत्येक भारतीयकेँ गर्व छनि। ओना चिली केर संसदसँ जुड़ल एकटा आर गप अहाँकेँ मनोरंजक लागत। चिली सीनेट केर वाइस प्रेसिडेंट केर नाम रविन्द्रनाथ क्विंटेरॉस अछि। हुनक ई नाम विश्व कवि गुरुदेव टैगोरसँ प्रेरित भऽ कऽ राखल गेल अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, माई गॉव पर महाराष्ट्रक जालनाक डॉक्टर स्वप्निल मंत्री आ केरलक पलक्कड़क प्रहलाद राजगोपालन आग्रह केलनि अछि जे हम मोनक बातमे सड़क सुरक्षा पर सेहो अहाँ सभसँ गप करी। एहि मास 18 जनवरीसँ 17 फरवरी धरि अपन देश सड़क सुरक्षा माह अर्थात रोड सेफ्टी मंथ सेहो मना रहल अछि। सड़क दुर्घटना आइ अपने देशमे नहि, सम्पूर्ण विश्वमे चिन्ताक विषय अछि। आइ भारतमे रोड सेफ्टी लेल सरकारक संगहि व्यक्तिगत आ सामूहिक स्तर पर अनेक प्रकारक प्रयास सेहो कयल जा रहल अछि। जीवन बचेबाक एहि प्रयास सभमे हमरा सभकेँ सक्रिय रूपसँ सहभागी बनबाक चाही। संगी लोकनि, अहाँ सभ ध्यान देने हैब बॉर्डर रोड ऑर्गेनाइजेशन जे सड़क बनबैत अछि ताहिसँ गुजरैत अहाँ सभकेँ बहुत इनोवेटिव स्लोगन्स देखबामे अबैत अछि। This is highway not runway वा फेर be mister late than late mister. ई स्लोगन्स सड़क पर सावधानी रखबाकेँ लऽ कऽ लोक सभकेँ जागरूक करबामे बड्ड प्रभावी होइत अछि। आब अहाँ लोकनि सेहो एहने इनोवेटिव स्लोगन्स वा कैच फ्रेजेज माई गॉव पर पठा सकैत छी। अहाँ लोकनिक नीक स्लोगन्स सेहो एहि अभियानमे उपयोग कयल जायत। संगी लोकनि, रोड सेफ्टी केर संबंधमे गप करैत हम नमो ऐप पर कोलकाताक अपर्णा दास जीक एकटा पोस्टक चर्च करय चाहब। अपर्णा जी हमरा फास्ट टैग प्रोग्राम पर गप करबाक परामर्श देलनि अछि। हुनक कहब छनि जे फास्ट टैगसँ यात्राक अनुभवे बदलि गेल अछि। एहिसँ समयक तऽ बचत होइते अछि, टोल प्लाजा पर रुकबाक, कैश पेमेंट केर चिंता करबाक सन कठिनाई सभ सेहो समाप्त भऽ गेल अछि। अपर्णा जीक गप्प सत्यो अछि। पहिने अपना ओतय टोल प्लाजा पर एकटा गाड़ीकेँ औसतन 7सँ 8 मिनट लागि जाइत छल, मुदा फास्टैग अयलाक बाद ई समय औसतन मात्र डेढ़-दू मिनट रहि गेल अछि। टोल प्लाजा पर वेटिंग टाइममे कमी अयलासँ गाड़ीक ईंधनक बचत सेहो भऽ रहल अछि। एहिसँ देशवासी लोकनिक लगभग 21,000 करोड़ टाकाक बचतक अनुमान अछि। अर्थात पाइयोक बचत आ समयक सेहो बचत। हमर अहाँ सभसँ आग्रह अछि जे सभ दिशा निर्देश केर पालन करैत अपनो ध्यान राखी आ दोसराक जीवन सेहो बचाबी। हमर प्रिय देशवासी लोकनि, अपना ओतऽ कहल जाइत अछि जलबिन्दु निपातेन क्रमशः पूर्यते घटः, अर्थात एक एक बुन्नेसँ घैल भरैत अछि। हमर सभक एक एक प्रयासेसँ हमर संकल्प सिद्ध होइत अछि। तेँ 2021 के आरम्भ जाहि लक्ष्य सभके संग हमरा लोकनि केलहुँ अछि ओकरा हमरा सभकेँ मिलिए कऽ पूर्ण करबाक अछि। तऽ आउ हमसभ मिलि कऽ एहि सालकेँ सार्थक करबा लेल अपन अपन डेग बढ़ाबी। अहाँ लोकनि अपन सन्देश, अपन आइडियाज अवश्य पठबैत रहब। अगिला मास हमरा लोकनि पुनः भेटब। इति विदा, पुनर्मिलनाय।